तो हेलो साथी सब, केना छी अहाँ सब? उम्मीद है कि अहाँ सब ठीक ठाक होबे। और हम भऽ गेल छी रेडी। आइ हम अहाँ सबके लऽ के जाइ छी हमरा से अगाड़ी कनी दूर पर जाके एगो लेक है, ओहिमे एगो संडे सैटरडे मार्केट लगे है। अब वो मार्केट जे है से I think 12 या 1 बजे तक होइ है ना। तो एहिमे 11:55 भऽ गेल है। अगर 12 बजे होते हेतै तो पूरा मार्केट देखायब, अगर नहीं तो ओहिमे और बहुत सी बहुत एक्टिविटी सब छै, जेना लोहार के काम सब केना होइ छलै, जाहिमे बहुत पुरनका पुरनका सामान सब रखल छै। ठीक छै, तऽ आइ के वीडियो में हम अहाँके वएह सब देखा देबै। तऽ हम एही घर में रहै छियै, हम घर से बाहर चलि एलियै। आब एहिमे कथी है तऽ कनि हाईवे के रोड के घर है ने, तऽ कनि सेफ्टी के लागी घर बंद कऽ के रखऽ पड़ै है ने। तऽ चलै छी है ने। बाहर के नजारा एहन कुछ है, देख सकै छियै। आइ धूप काफी बढ़िया खिलल है, तऽ बनल रहू वीडियो में। पहुँचे वाला छै ओहि जगह पर। ई जगह के नाम है ओल्ड क्रॉमवेल। हमहूँ क्रॉमवेल में रहै छी, हम न्यू में रहै छी। ई पुरनका जमाना के क्रॉमवेल है। तऽ एहिमे बेसिकली कथी भेल छलै तऽ बहुत साल पहिले जे से बाढ़ि आयल छलै, आ तकरीबन 50-60 साल पहिले। तऽ पहिलका जे ई एरिया जे अहाँ देख सकै छी, ई ओ देखियौ ओ कते ऊँचाई पर है ने। ओतऽ साइकिल वाली जे एगो आबै है ओ कते ऊँचाई पर है, आ ई एरिया एकदम नीचाई पर है। तऽ एहिमे जे से बाढ़ि आयल छलै, बाढ़ि आबैके वजह से बहुत सारा घरमे क्षति भेल छलै और आदमी सब आदमी तऽ नहि दहल छलै, मतलब बहुते नुकसान भेल छलै घर उरके। तऽ ताहिके लागी की केलकै तऽ अगाड़ी बड़ी दूर जाकऽ जैसे आधा घंटाके ड्राइव पर एगो डैम बनेलकै। और अभी जे है से खैर बाढ़ि नहि, आब ओ बाढ़ि केना के आयल छलै ओ हम अहाँके देखायब। एहिमे एगो लेक है, बहुते पानी है, एकदम खूबसूरत पानी, नीला पानी है ने। तऽ वएह भरला के कारण से शायद बाढ़ि आयल छलै है ने। तब जाके ओ ऊपर पर गाम बसायल गेलै, जकरा नया क्रॉमवेल कहै। ई भऽ गेलै ओल्ड क्रॉमवेल। और एकर जे भी मार्केट एरिया छलै, ई तऽ बहुत छोट है ने प्लेस, बहुत छोटा जगह है। एकर जे मार्केट एरिया छलै ओ यहाँ सब में होइ छलै है ने। और ई घर जे देखै छियै, एहि घर में हम पहिले गेल भी छियै। ई वाला ई छोटका जे घर है उजरका, एहि घर में एक हमर आदमी हमर साथी रहै छलै। अभी ओ ई घर खाली कऽ देने, अभी कोई और रहैत हेतै। एहिमे गेल भी छियै। तऽ ई बहुत पुराना घर है, वही जमाना के घर है ने। तऽ ओन्नी में है के, ओन्नी जे देखाय है ओन्नी में है के पूरा दहि गेल छलै। तऽ दहे के वजह से ई सब जे है से एहिमे वो ऊपर पर जाके घर बनेलकै। आब तऽ पहिलका मार्केट एरिया है, एहिमे एगो दूगो अखन तो होटल है और बहुत सारा हिस्टोरिकल प्लेस सब है। बहुत पुरनका पुरनका घर, वो जो मार्केट एरिया के है ने, वो पुरनका पुरनका घर सब ये बहुत कुछ है। तऽ अहाँके हम देखाइते रहबै, अहाँ वीडियो में बनू और देखू ई गाछ में फूल कते बढ़िया फड़ल है। और अखनो एहिमे जे है ने पतझड़ शायद हाँ, पतझड़ के मौसम आबे वाला है। अखनो फूल और पतझड़ के में फूल होए कि कथी में फूल होए पता नहीं, कथी में कुछो में हो। अखनो एहिमे एप्पल के फूल सब हेतै, चेरी हेतै, बहुत सारा फ्रूट से एहिमे अखनो हेतै। तऽ वही सब के फूल, सगतर फूल उल दै जेना कते। और एहिमे जे है से अपना आर के इंडिया, नेपाल, मतलब साउथ एशिया के, मतलब दुनिया से अलग है ई कंट्री, ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड। एहिमे जे है से आब गर्मी स्टार्ट हो जाएगा। आइ तकरीबन 6-7 महीना के बाद हम टी शर्ट में घूमि रहल छियै ने, नहीं तऽ हरदम जैकेट, हरदम जैकेट केला तऽ ठंडी। और उ जे लेक के बात करै छलियै अहाँ सबके, उ इएह लेक है। ओनीमे है बहुते दूर अगाड़ी जाके डैम है, जतऽ हम गेलो छियै है ने। अब शायद हमरा नहीं लगे है कि आइ मार्केट खुलल है, मार्केट बंद भऽ गेल हेतै। अब बाकी और सारा जे एक्टिविटीज हेतै से केना की है से देखायब। और आइ ऑलमोस्ट सब आदमी गेल हेतै हमरा हिसाबसँ। आवाज जे अहाँके गाड़ीके सुनाइए तऽ कहियो हमहूँ लऽ कऽ जायब अहाँके, ओहि जमा लऽ कऽ जेबै। आवाज जे अहाँ सबके अभी गाड़ीके सुनाइ है उ रेसिंग है, एहिमे जे है से कार रेसिंग के अथी है। तऽ आइ शायद कार रेसिंग स्टार्ट है। अब पता नहीं फ्री वाला है कि पैसा वाला है, ओहिमे दुनू ऑप्शन होइ है। कहियो कहियो फ्री वाला भी होइ है, कहियो कहियो पेड वर्जन भी होइ है। मतलब कहियो फ्री में एंट्री दऽ दे है, कहियो पैसा लऽ के एंट्री दे है। तऽ तेना है, आइ केना की है से नहीं कहब। और यहाँ भऽ गेलै मार्केट एरिया, ओल्ड क्रॉमवेल के मार्केट एरिया ई सब है। विक्टोरिया आर्म्स होटल ई भऽ गेल। और ई मतलब 2-4 गो मात्रे है, लेकिन हिस्टोरिकल प्लेस है। और एहि जमा एकटा और इवेंट आबै वाला है जे अगला हफ्ता, अगर 26 यह महीना के 26 तारीख में हेतै शायद, यह महीना के पता, तब ओ हम अहाँ सबके देखायब। एहिमे एगो बड़का मेला लगे, पिछले साल भी आयल छलै सेम डेट में। और नेक्स्ट हफ्ता जे हमरा आरके 3 दिन के छुट्टी है, Saturday, Sunday and Monday. Monday के कथी है तो लेबर डे है। देख सके छियै ई 1900 के घर है ई, ठीक है, AD 1900 देखाइत हैत अहाँके। ई बहुत पुरनका घर है। एहि जमा तऽ आदमी खैर भरल रहे है, आइ ओते आदमी नहीं है, पता नहीं आदमी सब कतऽ गेलै नहीं गेलै से नहीं कहब। और एहि एरिया में जे है से एहि जमा एहि के अंदर भी मार्केट लगे है, संडे मार्केट बोल के, संडे काल्हि लगते शायद, आ सैटरडे के दुनू हफ्ता में 2 दिन मार्केट लगे है। कुछ लोकल आदमी सब सामान वगैरह बेचैत रहे है ना एहि जमा। और ई देखै छियै कते गहराई है, आ ई पानी, इएह पानी है, तऽ ई जे है से गहरा में छलै, ई गाँव बसल छलै। तऽ ई कहानी एते बड़का पहिले, एते बड़का जे लेक है ने, एते बड़का नहि छलै, ई बाद में कटान भऽ गेलै, एहिमे पानी चढ़ि गेलै तऽ दहि के ओ मतलब झरना उरना झरि के धसना उसना धसि के बाद एते बड़का भऽ गेलै, कहानी एते बड़का नहि छलै। बेला चाप, बेला चाप, घोड़ा गाड़ी रहै छै कहिया के है। तऽ आब ई सब देखियौ कते पुरनका है, बहुत ही पुराना घर सब है। एहिमे हिस्टोरिकल शायद ई अखनो बंद है, ब्रेक में गेल है, हाँ 1:30 में लौटते उ। कुछ ही आदमी नजर आवे है, बाकी सब पता नहीं कतऽ गेल है नहीं गेल है। और ई अहाँ देख सकै छियै, ई जे है ई पहिलका अखबार के मतलब पत्रिका है ना, पत्रिका छापे वाला मशीन छलै, बहुत पुरनका है, ई सब सम्हाल के रखने है। और ई जे है से एहि जमा तऽ हाँ ई जमा ई हॉल में, ई हॉल जे देखाय एहि जमा कर लियौ, एहि जमा जे है से $1 डालबै ने तऽ ई मशीन चले के बाद भी तऽ सारा इन्फॉर्मेशन देतै कि कोन सा साल में केना केना भेलै, कथी कथी। बाकी गाइडेंस बुक एहि जमा मौजूद है, एहिमे हर चीज लिखल हेतै। और एते टाइपिंग मशीन सब है सब कुछ, और इनियो में है बहुत सारा चीज है। इहो सब शायद टाइपिंग मशीन है, पहले एनन का डेवलप होते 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 अभी कथी के है डेवलप इलेक्ट्रिक भऽ गेलै, मतलब सब तो कुछ ऑटोमेटिक भऽ गेलै, इलेक्ट्रिक भऽ गेलै। पहिले मैनुअल छलै बहुत सिस्टम टाइपिंग, पहिलका फिल्म और में भी हमसब देखै छलियै हाथ से टाइपिंग करै छलै अखबार। और पहिलके जमाना के ई सब शायद रखने है कि वएह है, सब सैंपल में रखने है। और एहन एकरा आर के ड्रेस होइ छलै जब ई सब काम करै छलै, तऽ एहन ड्रेस होइ छलै एकरा आर के ने। एहिमे काफी टूरिस्ट वगैरह आबै है बाहर बाहर। Hello, nice dance. Yeah, where are you from guys? Here. Here? Yeah. Cromwell? Yes. Really? Yeah. Why? Why are you Good. surprised? Though, but I see first time you. I am here like 1.5 year. I am here 1.5 year. You've been here. I see first time you here in Cromwell. Oh, right. Don't get out. We've been here 50 years. Oh, yes. Yeah. तो देखलिए अहाँ सब उ छलै है ने। और एकरा पुछलिए तू कतऽ के छियै, तऽ कहै ओतऽ के छियै, पर पता नहि कतऽ के कतऽ कतऽ के हमरा ओहिसँ कोन लेना देना है ने। बेला चाओ, बेला चाओ, बेला चाओ। आइ खैर ओते आदमी नहीं है, हम एगो हमहूँ गाय हमहूँ सब हमहूँ जे है ने बड़ साइकिल चलबै छियै। और यहाँ सब एकदम कहियो हमहूँ साइकिल लऽ कऽ आबै छियै तऽ यहाँ साइकिल के स्टैंड है, एहि जमा अपन साइकिल डालि देलियै स्टैंड में, तकर बाद घुमली। द टेंट हाउस, पता नहीं एहिमे कथी है अंदर, तऽ नहि जेबै हम, ओपन है। और ई लोहा लक्कड़ के जे अपना काम बढ़ीवा जकरा बढ़ी के काम होइ छलै ने, बढ़ी के काम, बढ़ी के काम एहिमे होइ है। देखियौ यार भाथी है, लेकिन ई सब फुल जेंटलमैन बन के काम करै छलै ने पहिले जमाना से, ई सब जे काम करै छलै जेंटलमैन, जेंटलमैन बन के काम करै छलै, पूरा प्रॉपर ड्रेस एकरा पहिले से छलै, जूता टोपी सेफ्टी मतलब कचरा उचरा नहीं पड़े वाला, ओकरा कथी सेफ्टी कोट कहे से, सेफ्टी कोट एकदम पूरा सिस्टम से ई सब काम करै छलै। अपना रहे ने कहूँ तो गंजिए पहन के स्टार्ट करै छै, कहूँ तो कुछो स्टार्ट नहीं है, पूरा सिस्टम में काम है। आ लोहा लकड़ के दै छलियै कथी कथी सब बनबै छलै। ये बहुत छोटका अहाँ देख सकै छियै कते छोट ऊ प्रेस है ने, प्रेस कते छोट प्रेस। इहो जे है 1 रुपया डालबै इहो जो बोलते मतलब एकर पूरा हिस्ट्री बतबै है। डाले वाला बॉक्स ओतऽ है। ये भागल पहिले जमाना के घोड़ा गाड़ी कथी कथी केना केना है से सब सब एहिमे डायरेक्शन वगैरह लिखल है। देखै 1970 के दौरान 1880 से लऽ कऽ 1970 के दौरान तक सिस्टम रहलै, एकरा लिखल है। पढ़ू आराम से, हम तब कैमरा रख। बेला चाव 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 एना है बुझलियै गाइस, बड़ी बढ़िया है। कहै छी अहाँ सबके आओ, अहाँ सब बात नहि मानै छै हमर। तऽ साथी सब आब भऽ गेलै अजुका वीडियोमे एतने, और फेर अहाँ सबके देखायब नेक्स्ट वीक। एहि जमाने बहुत बढ़िया मेला लगे वाला है, जे जमा फायर वर्क भी हेतै। मतलब फायर वर्क तऽ बुझते ने, पटाखा फोड़ते शाम होते ही ई एरिया में है। एहि जमाना के पूरा पटाखा फोड़ते है ने, तऽ ओहो सब अहाँके हम देखायब। एहि जमा देखबै खचाखच आदमी भरल रहतै, एते आदमी रहतै ने कि बाते छोड़ि दियौ, एकदम मस्त आदमी भरल रहतै। और हमर साइकिल ट्रैक इएह है, हम ओहिपर साइकिल चलबैत रहै छियै। और ई ट्रैक कम से कम 50 किलोमीटर चले, ओन्नी एने के घुमि घुमि कऽ पहाड़ पर बड़ी दूर जाइ है, कलाइट कऽ के जगह है ततऽ। और एनीमे है वनाका से कनिके पछाड़ी तक पहुँचे। आब खैर अहाँके तैयो लोकेशनमे देख लेबै कलाइट वनाका कते डिफरेंट है, कते डिस्टेंस है, कते दूरी पर है, से अहाँ चेक कऽ सकै छियै। आ एहि जमा एगो चीज कथी है, पब्लिक टॉयलेट हर जगह पर अहाँके मिल जायत। पानी के सुविधा हर जगह पर के अहाँके मिलत। पानी एहि जमा एकदम फ्री, पानी के लिए कोनो रेस्टोरेंट में चलि जाउ, कतहु भी चलि जाउ, पानी के पैसा कोइ नहि लऽ सकैए। आ ओ अलग बात है कि अहाँके अलग रईसी चोदयके है, अहाँके किनिए के पियैके दाम, किने के पीबू अलग बात है। अखन देखियौ एहिमे पानी कते कम है नहि है, लेकिन कुछे दिन के बाद, कुछे दिन के बाद पानी एतऽ तक ई जे है काठ के लगल है, एतऽ तक पानी पहुँच जेतै, एकदम नीला पानी। आ ई पानी भी बहै है, बहै के कारण कथी है, 2 दिन से एहि जमा जे है से बारिश भेलै ग, तऽ बारिश होइके कारण से ई पानी बहि रहल है, है ने। लेकिन कुछ दिन के बाद देखबै ई पानी रुकल रहतै। खैर जमा पानी तऽ नहि चलै है बेसी, कहियो कहियो मात्र चलै है, बारिश वगैरह होइत रहै तऽ मात्र पानी चलै है, नहि तऽ नहि चलै है। बुझलियै बात। तऽ अजुका वीडियोमे एते, मिलब फेरसँ अगला कोनो वीडियोमे। आबै जमा फेस्टिवल हो दियौ, फेस्टिवलके दिनके एकदम बढ़िआँ मस्त वीडियो अहाँके डालब, सब कुछ देखायब। आइके वीडियोमे एतने, thank you so much, मिलै छी अगलका वीडियोमे। बहुत बहुत शुक्रिया अहाँ सबके एते देर तक हमर बकवास सुनलियै, से लागे हमर ई नया चैनल है, हम चाहै छियै एहि चैनलमे हमर कनि रीच बढ़ो, कनि बढ़िआँसँ ई चैनल चलो, ताकि हम एहि चैनल पर कंटिन्यू ब्लॉग डालैत रहियै, है ने। तऽ साथी सब उम्मीद है कि अहाँ सब ई चैनलके सपोर्ट करबै, अपन दोस्त यार फलाना चिलाना सब लए शेयर करबै। ताकि वीडियो एतने, मिलै छी अगला वीडियोमे। Thank you so much for watching.